हाँ भैया। की हाल छै यौ? हाल बेहाल छै। बड़ा दिन के बाद नजर एलियै हन, कोनो बात छै की? नया नया विवाह भेल, एगो कनिया चारि गो सारि, उएह में लागल छी। चारि गो सारि ये? हाँ। बाप रे। और बितबू अपना आप बीती केना बतबू हमरा, और सब की भए रहल छै? और सब बढ़िया छै, इएह सबमे लागल छी। टाइम नहि मिलै छल, लेकिन अहाँके याद हमरा घीच लेलक। कनियासँ बेसी अहाँके याद अबै छल, लेकिन करू तऽ करू की। बाप रे बाप रे, तऽ बहुत बहुत नीक बात कहलियै अहाँ कि हमर अहाँके याद आबै, तेँ अहाँ दौड़ल दौड़ल चलि एलियै हमरा ने। हाँ। अच्छा, कोन सा गीत अहाँ गाबबै? गीत गायब एकटा, आ विवाह भेल तऽ बुझिते छियै, कनिया जे छै से किछु विशेष केलक हमरा साथे, तऽ एहिके लेल एकटा सोचलहुँ गीत गाबि दियै। कोन गीत गाबै? गाबि कऽ सुनाबू तऽ हमरा। की छै? केहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। पहिले रातिमे मारलक चाटे चाट, करै छी बाप रे बाप। हाँ, तऽ बड़ नीक बात कहलियै अहाँ यौ। खूब मारलक की? बड मारलक। कुछ नहि ने और कुछ नहि ने करलक? नहि, किछु नहि केलक। डरबो करै छै कनिया से अहाँ? नहि, डरबै की कनिया से। अच्छा, तऽ ठीक छै, अहाँके ट्रैक लागि गेलै हन विजय जी। अच्छा अच्छा, ठीक तो छै। रिकॉर्डिंग स्टार्ट करल जाय? ठीक छै। ओके। स्टार्ट करल जाओ। ठीक छै। कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। एहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। पहिले रातिमे मारलक चाटे चाट, करै छी बाप रे बाप। एहन कनिया सटलै हमरा कपार। बड़ा बुरा हाल अहाँ कर लगियौ। हाँ, बुरा हाल कऽ देलक। रातिमे जे है से चाटे चाट मारलक, भागल भागल दरभंगा से सुपौल आबि गेलहुँ। हाँ, कुछो नहि, तते मजबूत हाथ छलै। बाप रे बाप, पहलवानियो से रहै की? हाँ। चलू तऽ तऽ ओनाहिते तऽ गर्मी छै, आ ऊपरसँ मारलक से हमरा आओर गर्मी चढ़ि गेल। रुकलियै नहि, भागि भगैत एलहुँ हन। जैसे गाना निकलि ओकरा नाम से। हाँ, आइ नहि रुकबै, गाबि देबै आइ पूरा। चलू ठीके छै, अगला लाइन गाबू। पहिल पहिल जब सासुर गेलहुँ, दूध दही सँ खूबे नहेलहुँ। पहिल पहिल जब सासुर गेलहुँ, दूध दही सँ खूबे नहेलहुँ। सुतै लए मिलल पुआर, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार। पुआर पर सुतल यौ? पहिल पहिल सासुर गेल छलहुँ आ भैंस के दूध से तऽ खूब नहेलक, मन खुश भेल, लेकिन पुआर पर जे सुतै लए देलक तऽ कहलियै बाप रे बाप, जेहने कनिया आ तेहने हमर ससुरारि के लोक सब, दुनू बराबरे यऽ। बराबरे यऽ। चलू। ताहि दुआरे कहलियै केहन कनिया सटले हमरा कपार, कहै छी बाप रे बाप। चलू अगला लाइन आप गाबू अहाँ। कहल दहेज में दिया बाजी, कहल ससुर दिलालिया बाजी। कहल दहेज में दिया बाजी, कहल ससुर दिलालिया बाजी। सुनते यो झलक बखार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार। दहेज में किछो नहि देलक अहाँके? किछो नहि देलक दहेज में? कहलियै दै लए अपाची ससुर जी के, आ कहलकै लऽ लिअ बाछी। सुनिते हमरा बोखार धऽ लेलक। बाप रे। आ एकटा तऽ कहलनि कि कहलियै अपाची दै लए आ कहलक बाछी लऽ लिअ। एक तऽ ओनाहिते बोखार धऽ लेलक, ओहिके बाद कनिया जे से राति मारलक चाटे चाट, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमरा कपार, करै छी बाप रे बाप। चलू एक बार फेर कहियौ बाबा, और अगला पॉइंट की छै ओकर देखै सुनै छियै। शायद हमर छठबार रसीली, सासु के चाही मिनट में देरी। शायद हमर छठबार रसीली, सासु के चाही मिनट में देरी। कनिया यौन मर कबार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै हमर कपार, करै छी बाप रे बाप। केहन कनिया सटलै अहाँके पढ़ल लिखल नहि यऽ? साफे अनपढ़ गवार छै। आ सास बीड़ी पियै यऽ? हँ, साइर बड़ रसीली छथि हमर, लेकिन सासु जे ओकर माय हरदम मिनटे पर बीड़ी मंगैया, आ कनिया तऽ अनपढ़ गवार, मारलक रातिमे चाटे चाट, आ करै छी हम बाप रे बाप, नहि पूछू हाल, हाल हमर है बेहाल। चलू ठीक है, देखियौ अहाँके हाल की जाब। तैं दरभंगिया करैया अहाँ से पुकार, लगाबू कोनो दोसर जोगार। एक दू लाइन दर्शक के बारे में कुछ कह दियो। दर्शक से की कहबै, हम विजय दरभंगिया समस्त सुन मैथिली सुनैवलाके लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियै कि हमरा सबके गीत अहाँ सब पसन्द करै छी। हमसब ओना नव कलाकार छी, गबै छी, अगर नीक लागैत हुए अहाँ सबके तऽ सुनब, शेयर करब, कमेंट करब, आ सलीम भैया पर सेहो कनि ध्यान देबै।